देखै छियै एते रौद है आ एखनो गेली खेतेमे कमाइ कर कमा कमा के देती ओहि बुढ़रबाके बूढ़ भऽ गेलै आ बेटाके कमाइ लए खाइ हब एखन तक ले हठि बरदम रही कामे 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 कहै छी एते दिनसँ ई कहै छियै समझाबै छी तऽ समझै है आइ ओकरा केहनो कऽ कऽ समझाबऽ पड़लै कमाइ है ई आ सब बनकी लगेने जाइए बुढ़बा लग हफियतै ओ अपना कमा कऽ खतै से नहि होतै एकरा समझाबऽ पड़तै एना नहि बुझतै जा तक ले एकर कान नहि भरबै ता तक ले ई नहि सुनतै हरदम कामे धंधा आ यति ने ओकरा समझाबऽ पड़तै एना ई नहि सुनऽ वला है खाली बात में मत पक्षी लेतै। बाप रे बाप, खेत में मारे पानि छली भऽ गेल। आइए एते रौद में अहाँ खेत में केला चोटाइ छलियै? बाप रे बाप, की करू के काम है अपन तऽ करती के, बाबू के केना पठा दिए? तऽ ठंडा में कथी लोग करू? जाए काम करे कि रौदे में आ मन खराब भऽ जायत तब? मन खराब होती तऽ हमरे न होती, बाबू के तऽ ठीक रहती न। बाबू रहै छै झुरझुराइत रहै छै। माय कतऽ गेलियै? माय कतऽ गेलो, सुतल होत। एहन टाइम में ओ सब सुति आ यहाँ जा कमाइ है, करे। आराम करे दिए। बूढ़ माय है, बाबू है तऽ आराम न करती तऽ कथी करती? ओकरा दुनू के आराम कर कहियो आ यहाँ जब से ताई ओहि रौदा में। जुतोर के अहाँ तऽ खाली उल्टे सुल्टा बात रहै छै कहैत हमरा। अहाँके हमर बात कहिया नीक लागल है से आइ नीक लागत? एते दिन से समझैये तऽ कहिया समझ गेलियै? आँय, हम तऽ केओ छीते नहि छी अहाँके। अरे से बात ना है, बाबू माय बूढ़ तऽ केना ओकरा कहिए जाय के खेते? हाँ की तऽ जाउ ने बाबू माय तऽ हमरा जोड़े बियाह केकरा लागी उ करी है? हाँ तऽ हम धन केकरा लागी जोड़ी है? तऽ हमरा जोड़े के लिए बियाह कर कहली थी बाबू माय जोड़े। चुपचाप रहो, जे मन होइए सेहे बजै छी। हाँ, हम तऽ जे है ने सेहे बजै छियै आ यहाँ से बड़ नीक बोले। हम पूछै छी धन केकरा लागी जमा करै छै? ककरा? हमरे लागी जमा करै छै। बुढ़बा अपना सब लागी तऽ करिया। कई दिन के जिंदगी बुढ़बा के। हाँ, कई दिन के आ सब लऽ के जे चलि जायत तब ए, तब ए लऽ बाबा, कने कतऽ चलि जेतै? अहाँ के जे बाल बच्चा हो तऽ खाइत कथी रोड पर बुआइत ए, हमरा अहाँ माथा नहीं दुखाओ, बुझली कि नहीं? खाली उल्टा सुल्टा बात रही कही। हमे उल्टा सुल्टा बात कर दोसर बेटा है, दोसर भाई है हमरा। और गाड़ी के बारे में हम कहै छी तऽ हमरा बात अहाँ अथी करै छी। अगाड़ी के बारे में कहै छी। हाँ। तभी तभी रहे दिमाग खराब करैत हमरा। सुनू तऽ, हम अहाँके दुश्मन छी आँय कि हम अहाँके बियाह छी जे अहाँके बारे में हम बुरा सोचब? मान के चलू बूढ़ पुरान है, कते दिन दिन के ओकर जिंदगी से। से बात नहीं कहू, बाबू माई है, ओकरा हम कथी कही? हम कहाँ के छी जे दुश्मन बना लू ओकरा? हमहूँ तऽ हमहूँ उहे कहै हाँ, छी उहे जे कहै छी। बाबू माई है, बूढ़ पुरान भेलै, आब अहाँ अपन हाथ मुट्ठी करब कि बाबूए माई के? आ मान के चलू बाबू माई अचानक मरि गेल तऽ कथी करबै? हाँ, ई साथ देते, बाबू साथ न देते, ई साथ देते, बड़ साथ दे। आ ये घर वाली रही जिंदगी भर के लागी कि बाप मत आए रही? आब कते दिन बुढ़बा जियत? हमरा हम माथा दुखा दे अहाँके, छोड़ि दू अहाँ। सुनू ने, कथी कहै छियै? कथी कहै छी अहाँ? कहैत तऽ छी अहाँ अलग भऽ जाउ। बोलू, बाबू माइके छोड़ि दियौ, हम अलग भऽ जाउ, बाबू माइके भिन्न बाल कऽ बच्चा दियौ। जे होता रोड पर जे बुआइत से। हाँ तऽ बाबू माइ नहि भीख देखतै। मांगि मांगि के जे खाइ तब आय अहाँ जे बूढ़ होबै तऽ के देतै ओकरा सबके खियाबेतै आय कमा कऽ? अभी हम बाबू माई से भिन्न भऽ जाउ, एके गो बेटा में लोग कथी कहतै? एक एकही टा घर में रहब ने, भोर में ओकरा देखो, भरि दिन तऽ एके ठीम रहब। ओहन काम हम न करै छी। ओहन काम नहि करै छी, ओहन काम। बूढ़ है बाबू, जर जवान के तऽ जब धन संपत्ति छली- के जोड़ने है आ केकरा लगी तऽ जोड़ने है उ? बुझलियै तऽ छड़ी तक लग बियाह करऽ गेली। हाँ, जोड़े मुँह लगना बेकार है, रहू अहाँ अकेले। बापे मतारी से बियाह कर लीती, जब हमर बाते न करै छै तऽ बाप मतारी से बियाह कर लो। ठीके है, हमहूँ घरे छोड़ि कऽ चलि जेबै। चिकन बात कहै छी तऽ लागी कटकटा कऽ केतनो भड़काबै छै ई मर्दबा, भड़काइ नहि कोर फुट्टाके। क्या नहि गेली, कथी खिया देलै बुढ़बा बुढ़िया जे ओकरे पक्ष भऽ गेलै? केतनो हम कहै छी तऽ बुझबे नहि करै बात। अही जे ओकरा देखै छियै, बुढ़बा बुढ़ियाके भिन्न कऽ देले है आ दुनू प्राणी रहै है, कमाइ है, खाइ है, जे मन होइ से करै है। आ हमर तऽ किस्मते फूटल है, मताइरे बापके पक्ष लऽ कऽ रहै है, हमर तऽ कोनो वैल्यूए नहि करै है। हमहूँ जे खैती अलग रहिती, दुए प्राणी रहिती, चिकन चिकन खैती। आ ई जे कोर फुट्टा है जे बुढ़बा बुढ़िया मरबो नहि करी, भगबो नहि करी, कतहु चलि जेती तीर्थार्थमे तऽ नहि होतै। आ हमर जान पर पड़ल है, कनिको जे किछो खैबी ने तऽ हे कथी बनेलक कनिया तेना करैत रही। चिक बच्चाए के करिया बुझाइत रही जे मरती तऽ जते सारा पे लऽ कऽ जाइ छियै, देखै छियै। तभी तभी जे मन भेल सेहे बोले लागल। पागल, कान भरि के धऽ देले बस। हमरा बुझाइ एक दोसर के घर में आई है। हे बौआ, बड़ा नीक काम करै छै। एने आ। इने आब। बैठा। कते काम करै छै बौआ, देखी तऽ। पानी काटि देलियो। भरि दिन रहै छै ठीक है, काम ठीक। करि। अभी खेती पाती के समय है। हाँ। तऽ काम तऽ करै छी बहुत बढ़िया। बड सुंदर। हाँ। दुनू प्राणी बड सुंदर, कनियो बड बढ़िया। बड़ बढ़िया है। हाँ। भनसा भात करे में तो कनिया है। हाँ। आ खेती पथारी करे में बउआ बड़ बढ़िया। समझा समझा के काम करबै छी तऽ बढ़िया है ने। हाँ, बढ़िया बात है। कते गरम है बाबू हो। बड गरम लगलो, ठंडा ठंडा के काम कर। भादो भादो मास है तऽ बउआ गरम होबे चल करै खाइ छै। खाइ लगा ना। खैलिए गे माय, एगो बात कहियो। हाँ, कथी होइ छौ? गे हमरा तऽ कते दिन से एते खोखी होइया सहजे सहज। भैया। बाप रे, खोखी होइ छै बउआ के ये बड़। तऽ जचाव नहि देबै। जचा दिअ पड़तै। ये बौआ, ये बच्चा के काम कर। हे चल कनिक आराम कर आ नीमन नीमन चीज खो कनि। ये अनार अनार तनार सेब सुन ना, तेब सब। बहुते दिन से हमरा बुझाइ जचाइए लेती ना। हाँ हाँ हाँ। हाँ, से तऽ जचा ला। जचा। जचा ला बउआ। कहिया ठीक जाना? रहतै। जाइ छी देखे क्लिनिक में, कहै छी बढ़िया डॉक्टर है। हाँ हाँ हाँ। हाँ, जान है तऽ जहान है बउआ, जचा ला। बच्चा के दे अथी करा। बाबा। तू ही छा एगो जे कि हमर राजपाट काम देखी हवे। नीमन हमरा बेटा के नीमन। हे भगवान, हमरा बेटा के कुछ नहीं हो। हे भगवान, हे महादेव। ए इहे मौका है ई मौगी के आ माई के आ बाबू के चेक करे के। नहीं जाइ छियै आ मौगी के कथी कहबै जे हमरा टीवी भऽ गेल है। देखै छी हमरा मानै छी कि माय आ बाबू बेसी हमरा मानै छै। इहे मौका है। बड़ कहै छै कि बाबू माय से भिन्न भऽ जाउ, हम अहाँके साथ देब। देखै छी मौगी कते दिन तक ले साथ दै छै। रुक, कभी हमरा डॉक्टर साहब कहलक टीवी। गे माय गे, अब गे भाइ। आबै आबै। कथी भेलै बउआ? खोखते अलै। बैठू। सुता, कथी कहलको? कहैत रहै छी अहाँके ओते डॉक्टर काम कथी धाम कहलको बउआ चेक करे ला तऽ? काम धाम नहि करू, रौद में नहि टेटाउ तऽ करे। अखन केना हकमक हकमक करिए? कथी कहल कह? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब कहल कि जे तोरा कथी? टीबी के बीमारी। माय के my. TB. बाप रे बाप, हे, की भऽ गेल हमरा बउआ के? माय नहि छियौ ना, बैठ जे जाके। ए भाई। दूरे रहू। ए, है हमरा कैला बैठ पड़त? जाते। हमरा बेटा के सोन सन के बाप बेटा रे माय के माय, टीबी सरुआ रोग होई, बैठ जाए तहु सबके। बाबू नहीं छु। नहीं नहीं, ए, केना ई गए हमर हमरा ना। नहीं ना, दूरे रहो वहाँ से। गए ये तू सब छना दो ना। सब दिन सिखाबैत रहलियै कि मरिते दम तक साथ देब। ए, देखी तऽ केना भजी। तब अहाँ मरै छी तऽ हम कथी? हमहूँ टीवी अहाँके कारण से बनवा लू। बाप रे बाप, ए, केना बजै छा सोन सन हमर बेटा। ये ये मनाम ना। हे काम बाबा, करै हमरा छला। नजीक के कहिए ना कल। हम नजीक में जाब, हम मर जाब तब हमरा टीवी ला जाता। देखी। बाप रे बाप, देखियौ तऽ केना बजै छै। केना बजै सब देखै छौ अहाँ सब? तू सब- एकरा काट करोट कर दियौ आब। तू सबके देव बड़ाई करै छौ। ई सब दिन तोरा सबके खिलाफ हमरा भड़कबैया ई बाप मौगी। रे बाप, ए, तू केहन छा? हमर बेटा के सोना सबके बेटा आबे। हे भगवान, कथी भऽ गेलै? ए, बउआ रे, इहो सब तू खाइ छौ? कहै छी नहि छु अकेला के, ओकरा में कोन काट करोट में धऽ देती तऽ देख, नहि देख। हेतै। तू नहीं, एहन बात नहीं बाजऽ। ए, बाप रे बाप, हमर हमरा जान के टीवी टुकड़ा है है। तो हमरा कात करोट में धऽ देते। हमर बाबू कनिके दिन के मेहमानी, कनिका दिन में की होती न होते। ई सब दिन कहैत रहिए कि हम अहाँके मरिते दम तक साथ देब, सुख दुख में साथ देब। एहि मौकी देखू तऽ केना भगै छै देहो में भी भीड़ है। तऽ नीक में हम कहै छली कि बीमारी में। देख। घर वाला छोड़ के कहीं भगलै? बीमारी में कहीं ए, भाग ये छोड़ नियम दे। घर वाला कतऽ आबै छै, कतऽ जाइ छै। बाप रे बाप, केहन बात बजै छै। हो भगवान, सुधरे बउआ रे, आराम करे बउआ। कतऽ जाइ छै? कहाँ जाइ छै? नहि जो कहीं रे। नहि जो कतौ। बाप रे बाप रे, मोबाइल ना देखियौ तो। देखी कैला मारे छी। ए हमरा टीवी है। तऽ आय, कथी? हमरा टीवी है गए हो तो तोरा बाप के टीवी, हे, वो तोरा मतार के टीवी होता। वही के मतार बाप के वो। चुप लेकिन ना ये सुन सके केहन छै गे, केहन घर के छै? ये सिखा के पठैने हौ सब दिन ये तोरा खिलाफ हम भड़कानी है। तोरा बाप के तू भिन्न भजो, मतार जोरे भिन्न भजो, बूढ़ पुरान के दिन के जिंदगी हो। हम नाटक छली कहले। बाप हम रे कहै बाप, छलियै देखियौ रे बौआ तऽ। कनिया बड़ केहन है ई हमर माय बाप बेसी मानिए कि हमर बहू बेसी बेसी मानिए ई आदमी शैतान एकरा घर से भगावा ए तोहर बाप मतारी इहे सिखा के पठल को है जगह हैं कोनो अभी संस्कार नहीं सिखेने है देखो तऽ। देलको बाप रे बाप केना हमरा बेटा के चला हमर बेटा कते होशियार भेलै कते होशियार देखियौ। हम एकरा चेक कैली रास्ता पर से घूम गेली हम कहली जाइ छी देखी के के कते मानिए हमरा ई आदमी हमरा अब मन के भरा अथी क देने छलै देखै बुझी छियै? तऽ हम अपना सुन दिया दुनिया रंग के कहियो भड़काबै हम छलैया चेष्टा करियो हैं कहीं गई बेटी से बेसी माने छु गई केहन छे हमरा मतारी के तू एते भड़काबित रहले है हमरा खिलाफ कान में चल कनिया बड़ सुंदर है देखियो तऽ केम चाही सुंदर रही छु छुन्नर हो ए, कुकुर मत चाही अभिये कहै छलियै जे हमर बेटा पुतहु कते बढ़िया है कते बढ़िया है। राम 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 केहन तू भऽ गेला पूछी ने केहन भऽ गेलै ए, निकाल के जब एकर सामान लोग छोड़ दे छोड़ दे अच्छा, ना, निकाली, नहीं आब निकाली। आब सुधरबा ये हमरा देह में फिर का जेकरा बीमारी फटी छै देखो टीवी आ पैसा प्यारा है आ हम छी खराब हमर माय बाप खराब भऽ गेलै एकर यो सुधर जा से कह दे छी ए चल निकल चल ना छोड़ दे रे, छोड़ दे ना, कथी करबी समझावे बुझावे एहन आदमी के रखते घर में? सुन सुन अब सुनलह कतेक बढ़िया बात कहलकै ये हाँ। जो चेकल को तोरा हमरा सभे के चेकल को वही दास सबके पर चिन्ह हम लेलको। पड़तो एकरे जे बात कहतो से मानो बेवकूफ नहीं त हाँ अभियो बुद्धि तू दिमाग पर रख दिमाग जे खोला कतेक बढ़िया है बंद हो जे अक्कल तोरे समझो एकरा नहीं तो कह दे चुपचाप घर से निकल जाता है नहीं, 6 महीना रहते ना तभी सीधा होते नहीं नहीं बुआ समझा दै छियै सुनू एकरा बढ़िया से समझा दियौ आ हमहूँ कहि दै छियै अहूँ समझा दियौ सुनो हे अपना घरमे घरवला है ने एकता बराबर हो ओ बीमारी पड़लै कुछो भेलै ओकरा देखऽ पड़ै छै आ तू भड़कबै छौ बाबू एहन है साउस एहन हबे ओना नहि करहो एनामे घर बिगड़तो काल्हिके दिनमे तऽ तोरे रहतो धन सम्पत्ति दिमाग जे है बंद चाबी ओइ के खोलि ना माय हमरा माफ कर दू हम अड़ोसी पड़ोसी के देख के चली हम भरे के गेल हम ई नहि बुझलियै जे घर अपने घर होइ छै हम आने समझै छलियै ओहि दुआरे माय हमरा माफ कऽ दू आब तऽ बंद अकल खुललो ना हाँ माय खुलि गेलै हाँ तऽ ठीक है आइ दिन से सबके एके समान मान साउस के ससुर के घरवाला के घर आंगन ई माता पिता के घर है सबके बढ़िया से मानबो हो ना हाँ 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 जय श्री राम पति परमेश्वर होइ छै हाँ एते बात बुझि लिहा ई हाँ। सब तोरे होतो काल्हि के दिन हाँ चल चल